कतबो काम करै छियै घरमे तऽ काम रहिए जाइ छै। ये सुनू, आइ के कहै छियै, हम ऑफिस जाइ छी के आ कपड़ा सब खींच देने छै ने, सुखी तऽ घरमे धऽ देबी। वएह काम रहि गेल छै हमरा आब करै लए। रे बदर खसुआ, तू काम नहीं करबे कोन काम करबे? ने कमाए में सब कुछ, ने घर के काम में सब कुछ, के बैठा के खियेतु तोरा आय? ओते काम करै छी हम घर में, तैयो नहि कहै छै काम करे को ना। ओहो हो, कोनो काम नहीं करै छै, बुझले कि नहीं? कमा के तऽ हमही आनै छी कि नहीं? करे वाला के नाम नहीं रहे, कमाए वाला के नाम रहे, बुझली? हाँ, अते फुर्ती नहीं देखा, हम काम करे नहीं चलिए से। अते काम करे छै घर में तऽ नहि होइ छै। घरे में कर छै तऽ निमन जखा कर ना। तू निमन जखा जे कमैने रहती तखन ना दोसरे में नौकरी करऽ पड़ैत, लाज तऽ होबे नहीं करी कोनो गत्तर में। हाँ हाँ, मुँह ने कान आ बीच में तऽ कान करे छै, बड़का जागीर वाली बनि गेल छै ने। बजर खसुआ, हम भी जागीर करै छी ने तऽ पेट भरी, बुझली कि नहीं? आ नहीं करती कि नहीं तऽ टूटल फाटल जे घर ह सेहो बिका गेल रही तू कहिया कत्ता, खेत तऽ बिकाइए गेल, बेच के चाइटे ले ले। हाँ, तू बड़ धमकी देली, ऐसे कोनो काम नहीं करऽ पड़ते, घर में जाके बैठ चुपचाप। कैला तोरे कहले छोड़ दू काम हम? आय काम जे छोड़ देब तऽ भूखले मर जाब घर में हम, आ जे हमर बाल बच्चा पढ़े सेहो नहीं पढ़ऽ लागत। हाँ, तू टेंशन के ले छी, जहाँ छै ने सएह बेच के खिएबो तोरा। रे बजर खसुआ, राति के धऽ देने छी से बेच बेच के खैबी और तब तब भागो बाऊ के एगो तो उहे मात्र रहि गेल, ओहो बेच के चाटि लेले आ तब रोड पर बाट लऽ के घुमैत रहिए। छोड़ न, अखन तो हम 3 टा मुर्गी पालि सकै छियै। ए, 3 गो के पालि लेबै? एगो बहू के रखने छै घर से तऽ पालि ही नहि सकै छै, 2 गो बाल बच्चा के पालि ही नहि सकै छै, अपन पेट तऽ भरबे नहि करियो, 3 गो मुर्गी के पालि लै छै। ले बहुते भगत तोरा किच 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 किच, बुझली कि नहि? जाय बाजू में दिमाग नहीं घुमा आ जते काम कर सब कऽ के रखने रहिए। हाँ, ले जो जो। आ काम नहीं भेलो कि नहीं साँझ में तऽ देखिन। ए, भऽ जेतै, जो ना, कते हल्ला करै छै। कते करता दीदी। हाँ कनिया। कहली कतऽ जाइ छियै एलियै? ऑफिस जाइ छियै। आइए दीदी, ऑफिसमे जाइ छियै अहाँ काम करऽ तऽ अहाँ अकेले रहै छी कि आओर महिला सुन रही है? हे कनिया, आरो बाहरो बाहरो के आदमी सब रहै आरो हमहूँ रहै छियै। ए दीदी, अहाँके घरवला कते चिकन, अहाँके ऑफिसोमे काम कर जाइ नहीं दीदी आइ? हे कनिया, कते चिकन से तू थोड़ी बुझबह, केहन है ने मरकी वाला बजर खसुआ से तऽ हमही बुझै छी। कोनो काम में मन नहीं लगे, घर में सुतल रहे खाई मात्र, आब उ नहीं कमा कर तऽ हमरा तऽ कमाइ पड़ली नहीं। भैया कते चिकन है भैया, अहीं सुन के ऑफिस जाय दिए दीदी, हमरा सुन के तऽ बाजारो नहीं जाय दिए। हे कनिया, हम कोनो शौक से जाइ छी से आइ मजबूरन जाय पड़ी। तू ही सुन बड़ चिकन छा, घर में करी छा, खाई छा, आराम से रहै छा, हमरा सबके रौदा में जाय पड़ी, ऑफिस में काम करऽ पड़ी, हब नहीं बढ़िया हमरा सबके। कोनो मर्दबा सुन केहन रही है, अहाँके तऽ सेहो काम करऽ दिए दीदी ऑफिस में, आ हमरा सुन के तऽ सेहो नहीं करऽ दी, कते बढ़िया अहींके मर्दबा बड़ चिकन है। हाँ हाँ कनिया, रह दह, कते चिकन हमर मर्दाबा है ने से हम बढ़िया जकाँ बुझै छी। हमरा लेट हो जाय हमरा ऑफिस। लुलु जाओ, अहाँ सुना बड़का आदमी भऽ गेली, बढ़िया है बढ़िया। और क्या कते चिकन दीदी के ऑफिस में काम करी, हमरो सुन के मन है कि हमहूँ कोनो ऑफिस में काम करती। पढ़ो लिख के हम कुछ नहीं कर सकली, घर में बैठल रहै छी, सबके नौकरनी बनि के काम करैत रहै छी। स्कूल के फीओ के टाइम चलि एलै, हमर लिए एको रुपैआ नहि पैसा कौड़ी। मामो बापसँ मांगै छियै सेहो कहै छै नहि पैसा कौड़ी। कथी करू नहि करू, लगे हइ फेर हमर पढ़ाइ छुटि जेतै, लेबरे पूरीमे काम करऽ पड़तै। जा बौआ, कथी भेल? नहि कुछो भौजी, ओनहिये बैठल छी। हे बौआ, अहाँके मुँहे देख कऽ बुझायल कि कुछो भेल भऽ कऽ। आ पढ़ऽ नहि गेलियै? नहि भौजी, नहि गेल छी कते दिन से। केना नहि गेलियै बौआ पढ़ऽ? कथी कहू भौजी, कते दिन से स्कूल के फी नहि भरने छी, ताहि दुआरे स्कूल नहि जाइ छी। जा, तऽ अपन मम्मी पापा के नहि कहला अहाँ? कहलियै, नहि दै है। से तऽ देखैत रहै छी अहाँ सबके घरके स्थिति कमजोर हब, लेकिन अहाँके पढ़ऽमे बड्ड मन लगैत रहै ने बौआ? अहाँ फर्स्ट विद्यार्थी छी बुझाय अपना क्लासके। हँ। कते निमन पढ़ल लिखल वाला विद्यार्थी सब है के आ भगवान केहन बना देने है के। ये बौआ, अहाँ टेंशन नहि लू, बुझलियै? अहाँ निमन से मन लगा के पढ़ू। ओना तभी तऽ हमरा हाथमे तऽ नहि है, ताले एते पैसा है के लू, अहाँ अपन काम चलायब ताले, आ हमरा दे दे ने ऑफिसमे से तऽ हम अहाँके दऽ देब। ठीक है। आ कते फीस भरऽ पड़े से? 1500 है भौजी। 1500? हे बौआ हे, ताले 500 राखू आ हमरा छी ऑफिस, बुझलियै? सर से बात करबै से कनि मनि पैसा मिला दू सर हमरा, आ तब साँझमे आबि तऽ हम दऽ देबै 1000 आरो, तऽ भऽ जायत ने 1500 फीसके लागे? भऽ जेतै भौजी। एहन समयमे भौजी हमरा साथ देली पैसा धऽ के, ताहिके लागी दिलसँ धन्यवाद। लेकिन हमरा पैसा तऽ देली तऽ देली, हम पैसा कतऽसँ चुकायब? ये बौआ, तऽ हम अहाँके कहाँ कहै छी कि काल्हि हमरा पैसा दऽ दू? आँय, अहाँ मन लगा कऽ पढ़ू लिखू, पढ़ि लिख कऽ बड़का आदमी भऽ जाउ आ तब हमरा दऽ देब। कोन हम टोलमे से घर उठा कऽ भागि जेबै कि अहाँ भागि जेबै? ठीके है भौजी, लेकिन एहन समय में हमरा कोई नहीं साथ देलकै, एकटा अहीं साथ देली। ये बौआ अहाँ टेंशन नहीं करू, बुझलियै? हमरा नहि पढ़ल लिखल वाला बच्चा बहुते पसंद है। अहाँ निम्मन से मन लगा खाली पढ़ू आ जे जेना दिअ पड़तै हम अहाँके देब। ये बौआ हम पढ़ाई के महत्व जानै छी। आइ जे हमर माय बाबू हमरा नहि पढ़ेने रहती तऽ हम एक एक पाई के लागे तरसि जैती। देखबे करै छी अहाँके भैया कते निकम्मा हब, आ पढ़ने लिखने छी ने तब ने अपने जागृत कऽ कऽ कमा खटा कऽ खाइ छियै। तऽ काल्हि भने अहूँ सुनके ओहन दिन नहि आबे, ओहिके लागि मन लगा कऽ पढ़ू, पढ़ि लिख लेब ने बौआ तऽ अहाँके भूखले कहियो नहि रहऽ पड़त। ठीक है भौजी। ये बौआ अहाँ चिंता नहीं करू, जिंदगी में ने अनेको रंग के समस्या आबिते रहै है, बुझलियै? हिम्मत नहीं हारऽ पड़ी, हिम्मत से काम लिअ पड़ी। ठीक है भौजी। गे माय गे, ई तऽ राधा दीदी है। आब छोरा संगे कथी करी, बैठ के सटि के बैठल है। तब कही कि पढ़ल लिखल आदमी के कोनो ठेकान नहीं रहे, कथी करी से। लू बौआ टाइम भऽ गेलै, हमरा ऑफिस के हम जाइ छी। होतै भौजी। आ टेंशन नहीं करब कोनो चीज के। होतै। दीदी, ये दीदी। हाँ, के है? हम छियै, आउ ना। ए कन्या छ? हाँ। लाला बैठे ला, बैठ। कोन काम छ? काम है तब नहीं ये, बैठू ना हम। कहू ना कन्या, कोन काम छ? कतऽ ला कन्या, कोनो काम छला? ये दीदी ओनाहिते चलि अयलियै घुमिते घुमिते, कहलियै छी दीदी से भेंट कऽ लिअ। भने चलि लागा। ए, एगो बात कहू? कोन बात कन्या, कह ना। अहाँके नहि मालूम है? हमरा कथी मालूम रहै? देखै छ हमरा घर से छुट्टी नहि होइत रहै है। ए एगो राधा दीदी नहीं है? हाँ। जे हे ऑफिस नहीं जाय है, रास्ता में ना एगो छोरा संगे मिलैत रही है। है कन्या, केहन बात बजै छ? राधा दीदी जी कोनो सोच विचार तऽ गाँव में केकरो नहीं देखिन छ, पूरा घर फैमिली के नचैने है। ये दीदी अहाँ तऽ भरम में बौआइ छी, ऑफिस के नाम पर ना छौरा संगे मिलल जाय है, बुझलियै? पढ़ल लिखल के इहे बाते रही। कन्या तोर सोचे खराब छ। पढ़ल लिखल आदमी है तऽ ऑफिस में रहे तऽ चारि गो मर्दबा के बीच में काम कर तऽ कथी एक मतलब खराबे भऽ गेलै। तऽ ये हम एना देखली ना, कहू के नहीं कहू, मतलब टेंशन होय है। कथी कहू ये दीदी, उ नहीं है अपना टोल के ओ छौरा, ओइ कतका घर, ओइ कत्ता घर है, उ कथी नाम है राजा, ओकरे संगे छलै सेट के बैठल। हम देखलियै तऽ हम तऽ सोचे में डूब गेली। साँचो में कन्या तू देखला? हाँ ये दीदी हम देखली, आँखि के देखल तऽ झूठ नहीं हो सकै है। गे दैया, हम नहीं छली कहियो सोचने कि राधा दीदी एहन होते। ये दीदी सब दिन से वो ओहने है, बुझलियै? हम तऽ बुझै छली ओहने है बे करे, सब दिन से वो ओहने ले लू। तऽ दीदी हम जाइ छी। हेते ला कन्या जा। गई माय गई, तऽ ऐसे हमर घरवाला ने कतौ जाय दिह, भने नहि जाइ छी ओहन ऑफिस तॉफिस में, नहीं तऽ हमरो नाम बदनाम भऽ जाय। कते कपड़ा धऽ देने छै, एक घंटा से सुखा रहल छियै, सुखि नहि रहल छै। मन तऽ जे सब कपड़ा के फेंक फेंक दू, ओन्ने धऽ दू, आगि लगा दू। मटकी के कोनो काम नहि फुराबै छै, एके दिना सब कपड़ा खींच के धऽ दै छै सुखै लए। किछु नहि सुखल छै अखन तक। भैया। हाँ, कथी भेलौ? अपने से काम करै छियै? हाँ तऽ काम करऽ पड़तै ने, घर में काम करऽ पड़े है। दीदी वाला काम अहाँ करै छियै आ अहाँ वाला काम दीदी करी है? हाँ तऽ की भऽ गेलै, ओ पढ़ल लिखल है, ओ अपन काम करे है, कथी कहू। भैया दीदी के ऑफिस पठा के ने बड़का गलती कर रहल छियै। ए कथी बाजि रहल छ तू? काम करके खाइ तऽ ओहिमे कोन बड़का गलती भऽ गेलै? बड़का गलती नहीं है, महिला भ के कौन महिला गेल ऑफिस में काम कर कहू तऽ? मर्द मानुस में जाते बैठ के काम करे लागी महिला भ के? हाँ तऽ कथी भऽ गेलै तऽ मरद मानुस में जाके बैठ के खा लेब? एगो बात भैया, अहाँ के जेहन लगौ लेकिन हमरा नहीं निक लगे है। कैला एना बजै छ तू? नहि जबरदस्ती वाला बात आँय। कैला बजै छियै? जे देखै छी से बजै छी। कहू सच्चाई? हाँ कथी देखलियै कहू तऽ। उ नहीं है ओइ टोला के राजा? हाँ। ओकरा संगे रहलो ये बैठ के नहीं मंदिर पर भाषण करे छले राजा, ई जेना रही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड तेना बैठ के रहले, सब चिपक के बैसल। कथी बजै छै एना तू एहन से कह तऽ। हम तऽ सहिए बजै छियै, अब इनका नहीं पसली तऽ हम कथी करियै? हमरा कहाँ के छले, हम कह देले कुछो करो को आप। एहन बात कथी ले बजलै कनिया? बाप रे बाप, की सब काम करऽ पड़लै। सुनै छियै यै? जा घर द्वार लाग मर्दा कतऽ चलि गेलै, घरो अंगना नहि बाहर नहि सोहार नहि होइ। बुझै छियै फेर टूर मारे गेल होतै, आइ आबऽ छी तऽ देखबै एकरा हम बदर खसुआ के। नहि घरमे मन लगे नहि बाहरमे मन लगे। भऽ गेलै घुमल? हमर छोड़, तू ऑफिसे जाइ छी साँचो क्या? ऑफिस? हाँ ऑफिस नहि छै तऽ कतऽ जाइ छियै? देख मोगी, हमरा खीस नहि चढ़ा, तू सब दिना ऑफिस जाइ छी कि कतऽ जाइ छी से कह हमरा। तोरा एक बात में जे कहि देली ऑफिस जाइ छै तऽ नहि सुनाइ हौ आँय? तू एहन सवाल केना पूछै छी हमरा से? सवाल एहि दुआरे पूछै छौ, तू ऑफिस नहि जाइ छी। ऑफिस नहि जाइ छी तऽ कतऽ जाइ छी आँय? कतऽ? एक तऽ तू कमाइ में नहि सकै छी, देह हाथ तऽ कोढ़ी फूटि गेल हौ, आ हम कमाइ छी तऽ तू शंका करै छी आँय? शंका नहि, शंका नहि करै छौ हम, प्रमाण छै मतलब प्रमाण। कोन प्रमाण? देखा प्रमाण, देखा ना प्रमाण। तोरा हम प्रमाण देखा देबो ने, रुक ना। कहिया हैं? कहिया देखेबे तू प्रमाण हमरा? 6 महीना बाद। हाँ, तू प्रमाण देखा चाहे छी? हाँ, देखा चाहे छी, देखा ना। राजा ला जरे कथी करे छली मंदिर ला? हाँ, आब मुंह बंद भेलो ने? हैं? उल्टे चोरी ऊपर से सीना जोरी करे छी। हमर मुंह बंद नहीं भेले, अहाँ अतऽ तक गिर जेबै ने से हम कहियो नहीं सोचने छलियै। ए, हम गिरल छे? गिरा तो तू देलही हमरा। से चुप हो, बड़ बाज लेले अहाँ, बुझली कि नहीं? कथी कथी देबै हम ये? जान न तू कथी करे छली से राजा जरे मंदिर ला। राजा जरे हम मंदिर में कथी करे छली ने से छोड़ू, अहाँ के कहलक के ये? हमरा गाम में लोग ने फुलचनिया कनिया कहल के हमरा। है छी, तोहर सोच केहन हो तू नहीं जान छी केहन है से। पूरा गांव में केकरो घर में मिलान होइत है आ तोरो आइ चढ़ा बढ़ा देलक, तू ओकर बात बतिया गेलही, सोचने नहीं छले कहियो। सवाल नहीं उठा रहल छियो, लेकिन करे छली कथी होता तू? नहीं, आब हम देखबै छी, रुक। हेलो राजा बुआ, कतऽ छियै? हाँ, टोले में। 2 मिनट में हमरा घर आउ तऽ, जल्दी आउ ना। ठीक है, लू रह 2 मिनट, अबै हूँ। हम तऽ सोचै छली कि हमर घरवला नहि कमाए, लेकिन हम तऽ पढ़ल लिखल छी, हमरामे क्षमता है कि हम कमा कऽ पेट पालि लेबै। भऽ कऽ भी हिम्मत करली काम करऽके, कमाइके, ताकि भूखे नहि मरऽ पड़तै हमर बाल बच्चाके, हमर घरोवलाके पेट भरतै। लेकिन दुनियाके आदमी तऽ बादमे, हमर घरेके आदमी हमरा पर कलंक लगा कऽ धऽ देलकै। एहने एहने आदमी रही ने अपनो भूखे मरिए आ तकर बहु बेटी कहियो नहि गाड़ी गिर सके। कथी भेल भौजी, अते हमर तालीम केना बोलेलियै? ये बौआ, अहाँ हमरा कहू तऽ अपना दुनू के मंदिर में कथी करै छली? कहि दियौ ना बाप साहेब के। कुछो नहीं करे छली तऽ मंदिर में बैठल छली कथी ले? उ हमर बेटा दाखिल जे हम बियाह कऽ काल्हि रही ने तऽ एते टा निक रहे, कोरा के खेलै नहि छी एकरा, बुझली कि नहि? एकरा टेंशन छलै पढ़ाई लिखाई के, ओकरा हम दिलासा भरोसा दै छली, ठीक? तऽ हम ओहो से गेलियै, एकरा ने फीस दुआरे पढ़ऽ नहि जाइ छलै। आ तू कथी जानबी पढ़ाई के मतलब कथी होई कहि के, कहियो नहीं बुझ सकबी, बुझली कि नहीं? पूछ एकरा से पढ़ाई के मतलब कथी होई, पूछ हमरा से आ 4 गो बुझऽ वाला आदमी से, बुझलियै? उहे दिन राति के बात ओकरा समझाबै छलियै आ उहे पढ़ऽ वाला बात के वाला बात करै छलियै। ठीके कहे, हमर लग पैसा नहीं छलै, स्कूल के फी भरे के छलै, ताहि लागी पैसा देलकै भौजी हमरा 500 रुपया, कहलकै स्कूल के फी भरि दै लए, ताहि लागी डिस्कस होइ छलै हमरो के। फुलचनिया हमरा कथी लग कान भरल के? ला हम बाहर कमाइ जाइ छी ताहि लागी, उ तऽ काला अक्षर भैंस बराबर है, 2 अक्षर के ज्ञान नहीं, दिन रात बुझने नहीं, दुनिया देखने नहीं। साई विदेश में कमाए है, साई के कमाइल खाए है आ टोला में झगड़ा लगबैत फिरी है। हम तऽ गरीब घर के बेटी छी, छी ने, हमर घर वाला निकम्मा भऽ गेलै तऽ कमाइ तऽ पड़तै हमरा, उहे चीज नहीं देख सकही के? गाम में कोई नहीं है आ भौजी जी खाई में चार, गाम में 4 5 टा आदमी रह गेलै ने तब गाम के हरेक बच्चा पढ़ लेते। भैया लो, भैया लो, झगड़ा नहीं करिए। ये पिता गेलियै, हमरा माफ कर दू। छोड़ो नी। काम घर के मौगी सब एहि घर के झगड़ा ओहि घर लगाबैत रहै छै, भरि दिना चुगलिए मने रहै छै।